ले, हम कने बुला छी तने आबै छी। ल हे। अरे तोरी के घर में ही ढबरही गड्ढी करैत रे बाप रे बाप, गाय के किछो खाहू लाना देने रे तोरी के बाप रे, इहो ढबरा रहै के घर में गड्ढी करैत। अरे तोरी के एकटा बाप रे बाप, दर दुनिया में एगो गाय हवे आ तोरी के देखै छियै जाइ छियै घर ओहि जे गेल लक्ष्मी बेटी, बाप रे बाप, धुनबो ना करे छी, ला ना पानी बाप रे। कथी प्यास कहै लागल छै बा। बाबू? अरे पानी लाबा बाप रे, एक तो एक तो रौदो केहन चंडालवा रौदा उगे पानी छै। कहै छै लऽ कऽ जा बोतल में, तऽ लऽ कऽ जाइ नहि छै। की कहै छै बार, पहिने कुकुरा कऽ लै छी तोरी के रे बाप रे। अरे लक्ष्मी बेटी दा। हाँ बाबू। अरे तोरी के जे खाय उइला जो जदा, बाप रे बाप, भूखो लागल है, एक कोदारि पानि। लबै छी, लबै छी। कथी खैबा, रोटी? हाँ, रोटी चटनी ढोटा लाब बाप रे बाप, की करब, हाँ, गरीबी जीवन है रे तोरी के। पूरा समझ गेल लक्ष्मी बउआ। लबै छी बाबू। अरे तोरी के उठारा कहाँ से दुखिया, अरे पढ़ देखी तो डर भऽ कथी गेल। वाला बुढ़वा खाली टटिया देले छै, सब दिन के पढ़ी जेती कहाँ देना। अरे तोरी तो पढ़ ना जाबे, जो जो पढ़ रे बाप। आ बेर होया कथी खा के जे कथी छौ बना के रखने? उ लक्ष्मी बउआ ना बनल को खाइ ला। हां, लक्ष्मी बाबा बना के दै छौ, आनि के दै छौ ने घर ने। देखी झोरा के बाप रे, केहन ले जेबै आदमी पढ़ऽ छै ला। तोरी के रे, जे मन अबै छी होइ चाय छौ बना। ते कर, झोरा केहन आदमी छै। लाब बउआ खाइ ला। माय, बाबू के तू ही दऽ दही। ला बाबू के, हम खिला के भुला के। ले तू जो बुआ के खाया। ई कोठी बा खाली खाली खेतै, बेटी के बियाह करऽ के छै, बड़ तोहारे करे छै से टेंशने नहीं छै। अरे चोरी के बाप रे बा, हमरा टेंशन न हवे है, ई मौगी बाप रे बा खाही खुन में हर हर खट खट जैसे के कटे है। तोरी के की करू, गरीबी जीवन हवे है। अरे हम ना सोचै छी जे हमर बेटी जे एकदम जे जवान भऽ गेल, विवाह करऽ वाला भऽ गेल है, आ जे गोई मौगी के है, केहन आदमी छै तोरी के। आ जे किछो बजौ तोरी के, जे है कर नून जे खा लै छी, आ की करबै, जबै बटुहारी तोरी के रे, की कहै छै। बाबू साहब, बाबू। रे की कहै छै? बुढ़वा ने तन अपने खाइ छौ, रुपया दाना। पैसा खाही गुन में तो पैसा चाही तोरा है। खाई खामने नहीं मांगते, हम कथी खैले कहता? दो दो मटाइ ल हो दो ल या ल या। तू देबो तो नहीं होत तोरा। आ ल का पढ़ दो चुपचाप, झोरा तो खाली पैसे मने रही तो पढ़िए जो जो। खाली हां, खाई निमन से पढ़े नहीं छी जना। रे जो ना त कते टाइम लगेले, जो ना पढ़। अरे तो जाइ छी नै। देखो तर बाप मटार पटे टन के बोल दे, झोरा झोरा देबै कान के देबै, कान उड़ा देबै। माय, बौआ सुति रहलो, हम जाइ छी भात कर भात कर। अरे तोरी के जिंदा बैठ रहै छी। अरे तोरी के। बेटी के बियाह करे के है, कनिको समझ में नहीं अभी है। अरे तोरी के, हमरा समझ में ना आबै है। देखो तो एक तो गरीबी जीवन है, आ देखो तो बाप रे, केहन बात बोलै छै। बेटी जवान भ गेलै, आब बियाह शादी करऽ पड़तै, लोग सब कथी कहते? अरे उ तऽ हमहूँ बुझै छी, जहन टोला में निकलै छी तऽ कहै छै कि हो तोहर बेटी तऽ एकदम ढेर जुआन भऽ गेलो हैं, तऽ हमहूँ सोचबै रे की करबै रे, बन्हा भऽ के खेत छै, एक कट्ठा देह बेच देबै हैं। आ तोरी के जबै की बाप रे, हम हमरा तऽ अपने टेंशन हवे आँय। अरे तोरी के की कहै छी अहाँ, अरे तोरी के जबै देखै छी ओहि अपना मीटा के आ जबै दुनू गोरा पर तुहारी करे। जल्दी करू, देखै छी गाँव घर लोग सब ताना मारैत रहै छै। हाँ, ओ तऽ हमहूँ बुझै छी, लिअ जाउ आ देखै छियै हमहूँ बाप रे, ओहि हम अपना मीटा के कतऽ छै ओ छौड़ा। तोरी के बाप रे, तोरी के जाइ। लट्टा काका की कहै छै की बोलो हो बड़ा दुखी नजर आबै छै एकदम तेना कोनो टेंशन छौ की? अरे टेंशन कथी रे, बेटी के विवाह करे के हवे, वही के टेंशन। हो तोहर बेटी तऽ जवान भऽ गेल छौ, एते सुन्दर छौ, ओकर विवाह करऽ पड़तै। हौ काका तोरा नहि मालूम छौ अखन गाँव घर के जे छड़ा सब है ओकरे पर नजर, एखन जवान बेटी के रखनाइ आ साथ के पलनाइ एके बात होइ छै। हो लटना काका हो सुन न, बेटी के बियाह कऽ दहो, बुझलहो, शादी बियाह कऽ देबो, अपन घर रहतै अखन ई। हाँ ई गाँव समाज नहीं निमन है, बुझलहो ने। हाँ जना हो बियाह के देखो लटना काका हो एगो एगो लड़का है, बुझलहो। अरे कोन गाँव? हो रुको रुको न, बड़ धनी की, बुझलहो, धनी फैमिली से है, बुझलहो, आ लड़को बड़ बढ़िया है, हैंडसम, बुझलहो। हमरा हाँ हमरा चिन्हल है, चिन्हल, बुझलहो। तू टेंशन नहीं लटना काका, ठीक है, हम छी ने, हम ओकर बियाह करबेबै, हम लड़का देखले छियै, लड़का बड़ बढ़िया, तू टेंशन नहीं ला। तू ना जे रखबो, देखो एक तऽ बेटी मतलब जवान से बियाह कर के गरीब छा नहीं, धन संपत्ति नहीं छो, दुख भऽ जेतो, फोन कयल दबाई तबाई कतऽ से करबो हो? आँय अखिनता विवाह में तऽ इएह बियाह दहेज मंगै छै, हम तऽ दहेज। अरे तोरी के रे, बेटी तऽ जुआन ठीके है, आ एगो तऽ कोरो में छै, हाँ रे, ओकरो लागी छोटे पड़तै। अरे तोरी के तऽ एकरो बियाह करऽ पड़तै, एक तऽ हमरा पास पैसो कौड़ी सेहो न है। हैं रे बौआ, भने कहि देला रे, तो तऽ हमरा लागी बौआ भगवान था। लटना काका, लटना काका टेंशन नहीं ला, सुनो चलो आइए देख के अबै छी, होतै देखबो? हाँ, तो रुक, हम घरे से मम्मी के कहि दै छियै आ तकर बाद तैयार भऽ के जाइ छी, होतै नै? तऽ तू एना नै एना करबो तऽ केना होतै? तू बिनका ठीक से रहत लटना काका, खा पिय, बुझलह, आ या टेंशन नै, हम अबै छी लटना, होतै नै? ठीक छै। हाँ, ठीक छै ला, बौआ, अरे ठीक है। जल्दी अच्छा, अबै छी लटना काका। कुछो ना भुलाइयो रे, ड रे बाप रे, बड़ी गाम डटा। ए लटना चलि एला। हाँ चल चल चल। हौ जतन भैया के बोलै ने छली, जतन भैया। हाँ हाँ चल चल चल। ए ला चल अरे, चल। यो, आ, चल, सुन न, टेम्पू भाड़ा कर देलियै तऽ अरे एकदम बंद है ने? अब नहीं, लटना भैया, भैया। लटना भैया के बोले बैठे बैठे बैठे। या या ये घर है, ये घर है। जतन भैया टेंशन हम सब छी नहीं होइला तो टेंशन केला लै छ खान तऽ हम देखो तऽ तोहर बेटी हमरा के अथी भेलै कि नहि करा भतीजी भेलै कि नहि हमरा? कतऽ भेल? हमर बहिन होते या ये घर देखो दिन मन बड़ी ठीक है। ठीक है, चलो। नहीं ठीक है। देखो तीन घर ये चुप कर देबे जाओ। रोज ये सब मेहमान साहब केना गोर? हाँ ये सब है से। जी नमस्कार। आओ, बैठो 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 बैठो। अरे घर पे एकदम बहुत नहीं नहीं नहीं, जतन से क्यों ना, हाँ हम छी ना, हम हो पिए हमरे घर त की बात करै छी? हम छी। बहुत अहाँ छी तऽ भऽ गेल। और लड़की का पापा अपने के जतन भैया हमरा होंगे, हमारा चिंते था, हमारा दिल नहीं खबर ने और ये बियाह हुआ है ने अपने के, मगर लड़की बहुत बढ़िया है, एमे संकोच नहीं करू, ठीक है? अपना तो देखबे करबे ने, तो लगे टेंशन नहीं लो। आप जतन भैया जो कुछ कह के जी तऽ हम कहऽ चाहै छी इहे बात कि आब समय समय तऽ सेहो अपनी बात बोल के समय छै, कनि जल्दी कार्यक्रम आगे बढ़ाइ तऽ और नीक रहितै। हाँ। ने हमरा कहलक ई है, मतलब बढ़िया लड़का छै, तऽ हम चलू देख लै छियै एक बेरी। हमरो के बच्चा जे है से भले शादी करब, हमहूँ शादी करब है ने, तऽ नीक घर बर मस्त तऽ शादी कर देबै। हां यस घर सब देखे ले हां उधर देखे ले ठीक छै त कार्यक्रम अगाडि बढ़ायल जाओ। अखन के मतलब लड़का के बोला लेथिन सब। ठीक है, ठीक है। हाँ इनका लड़का के तो घाटी दी तो हमरो मन ढूंढ ढूंढ ठीक है। काका हम छी ने सुमित समझला हां छी नहीं होइला भैया के देखलू बा भैया तक लोग बाहर शादी से बेर घूमल तले हम फोन कर फोन छे कर दो, आ जल्दी तू चल। चाय चाय सब नाश्ता से व्यवस्था करी। घर त हमरा के त आबै छै। हेलो बेटी बेटी त सुखे कर दो। हाँ, दोस्त। हम कोहे गेला हाँ, बेटी हमरा बिहार सुख कर दो। ओके ओके टेंशन नहीं ला, टेंशन नहीं ला के जल्दी आ ले। ला ने आ गया ला बुआ चाय सब ला दई नाश्ता सब दई। हाँ, के ई सब के छु बाबू ई सब ए से वाला बात चाय दे बुआ चाय दे। ए लाओ लाओ रखो दवा बैठू ना बैठू ला त भैया। कर ई सब जरूरी कहाँ छलै के हाँ, ई सब चाहे अपनाओ नहीं खाओ खानो भैया केला तो टेंशन ले हौ कुट मैदा जोरा वाला छै केला तो टेंशन ले छा कम कम वाला कम जे बाबा खाने भैया बाबा बड़ गरम चाय छै त फिर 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 से बुढ़वा उत्तर मार के रोज के भरे उत्तर मार के रोज। जी त बचबा के माथ पर कते कते खेत पड़ै छै? माथ पर कते कते खेत पड़ै छै बचबा के? उसी से तो टेंशन नहीं। हाय तो दुई सब देखबे करिए से त घर 4 बीघा खेते है। जी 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 दो भाई है तो 2-2 बीघा होबे करते हैं। हमारा से एक दिन के जिंदगी है। ठीक है बात है। तो आप कहलिए तो आप देखा दी तो आप हमरा सैन का जोब भऽ गेल माता अहाँ सबके देख खातिर तैयारी कऽ देलियै तो हम की नहीं भैया। अरे ठीक छै ना आप बच्चा के बोले कि हिसाब से ए छोड़ जा घर द्वार बना दो तनी लगो भैया 4 बिहार के बेटी के 2 बिहार होबे करते। सुमित रे अली अली भैया ले अरे हम चल गए 2 बिहार होते हैं बता बता भी तो भी छोट से राज कर दो राज राजकुमारी का नमस्ते। कुछ नहीं बन लगा बुझली ने मतलब हमार चिंते छै ने अपने के जी अपने अपन अपने नाम की? हमर नाम है लक्ष्मण मंडल, बाबूजी के नाम है लता मंडल। कते अपने पढ़ल छी? जी हम 12 क्लास में पढ़ने छी तकर बाद में छोड़ देली। ठीक है ने जी अपने के की सोच छै गाड़ी के? जी बिजनेस करे के सोच छै, बिजनेस लाइन में देखते हैं। अपने कनी हाथ देखा जाओ देना का कनी खराब हो खराब हो गए इनका दूध चला ठीक है नहीं बैठू बैठू खड़ा के नहीं आपको कुछ चाय को कुछ आप हमरा के लड़का एकदम ढेर पर धन ढो बउआ तो धन ढेर करबो और ढेर होती नहीं पसंद की हो ने एकदम ढेर पर धन ढो। जी अपने आप जा सकै छी। ए भेली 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 दू मिनट बात कर छै अपना के बात कर। मतलब कहलिए हमरा तऽ आब लड़का तऽ पसन्द छै, हमरा अहाँके तरफ से एकदम रिश्ता पक्का। अपनासँ आगमन कयल जाउ हमरा अहाँके द्वार पर, देखल जाउ की केना छै, अपनोसँ हमरा बच्चाके देखू केहन लगैए, तकर बाद अगाड़ी बढ़ाबैके बात हेतै ने। तऽ अभी हम सब आब विदा दीती तऽ ठीक रहतै। खाना ना खाब तऽ विदा हो। नहीं अभी खाना खाइके समय नहि छै। अहाँ चाय नास्ता करा देली उहे बहुते भऽ गेल। बहुते भऽ गेलै खाना बहुते। ना खाइ तऽ खाना कब अहाँके द्वार पर हम भोज खायब। पका भत ने हम भोज खाए अपने के द्वार खा लेना, खा लेते हैं। खा ले हमरा के आप विदा दिया, नमस्कार। ठीक है ना? चल ठीक, चल संदीप। ठीक है ना? हाँ, ठीक है। ठीक है।